नमस्कार दर्शक बिन सब। अजुका वीडियो जे छै ने, अजुका वीडियो बहुत मस्त बने जा रहल छै, जेकि अभी जे चलि रहल छै ट्रेंडिंग में, यूट्यूब, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम, हर जगह एक ही नाम आबि रहल छै, विनोद विनोद विनोद। आखिर ई विनोद के छियै भैया? ई विनोद पर ही अहाँ सबके बीच में एक कॉमेडी लए के लिए। तऽ भैया सब अगर वीडियो पसंद हेतै लाइक कर देबै और शेयर जरूर करबै। यार हम तऽ स्टार बनि गेलियो रातो राति, अखन तक तऽ कोइ जानै नहि छै। हे बिसरटिया, आब तऽ हम झाड़ा फिरै छियै। रुक कनी देर लाइने पर, आब हमरा झाड़ा फिरै। रुक रुक रुक, लाइने पर कनी गाड़ धो लै छियै। ए कनी लाइने पर ने गाड़ धोए लए पानि खोजै छियै। छियै विनोद ई तऽ यूट्यूब पर पूरा धमाल छै साला, झाड़ा फिरै छै तऽ गैरो धोए लए पानि नहि छै। इएह विनोद ई सबके परेशान करि देलकै। विनोद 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 आइ तऽ हमरा पता चलि गेलै जे परेश अथी विनोद कोन छै। एक आइ नानिये गाम पहुँचा झाड़ा फिरतै तऽ गैरो धोए लए नहि बनतै विनोद स्टार साला। जो काम कर। स्वागत है आपका भुसलटिया चैनल न्यूज में। हम भुसलटिया चमेली में। हाँ तऽ सर, पहिने भुसलटिया चलिया रहियै, आब ई चमेली केना भए गेलियै? पहला जे हमर मौगी रहे ओकर नाम रहियै मनचलिया, उ भागि गेलै हमरा छोड़ि कऽ। हम पहिने से दोसर पटेलियै या नजका, ओकर नाम छै चमेली। हम भए गेलियै भुसलटिया चमेली। ओय के रहे पुनिंदा विनोद केहन सुपरस्टार रहे, ओकरा चक्कू गीड़े में भोगि देलकै। हेगते के रहे नहि रहे, पुलिस के अखन धरि लौड़ो ने पता चललै। अखनी तऽ सर पुलिस एबे ने करलै, अहाँके केना पता चलि गेल? देखियो ने, हमर दोस्त के एगो खून भए गेलै, एखन एकरा गहने में छुरा मारि देलकै। अरे बेटा लाल मादर भोदर, तोरा पता नहीं छौ? तू अपन मौसा ला फोन लगा देलिए, जब खून कर देलको तो सीआईडी ला फोन कर, ई बाप ला फोन कर देलिए। सर, गलती भए गेलै। हेलो हेलो इंस्पेक्टर साहब, दोस्त रे एगो विनोद, ओकरा गैरे में केना छुटलै? रुक रुक, हम आबि रहल छी। दरोगा साहब सँ मिल कऽ आबि रहल छी। हवलदार आइ देखिए केकरा में कते दम छै। सर, अहाँके जे हमर छोटा या अहाँके मोटा या, अहाँ हमर प्रेशर देत कि अहाँके प्रेशर देत? अहाँके देत सर। और एगो तऽ नहि रहै विनोदवा, राइते रास्ते स्टार बनले रहे, ओकरे रात के मर्डर भए गेल। ओकरा केना के हगत कला गिरे में छुड़ा। साला केने कुत्ता। ए ओते ना कानू, अहाँके उ बाप न रहे थोड़ी। तो चलू, गाड़ी निकालू। देखी ले ना। तो ही फोन करली की हमरा आरके पुलिस वाला छियै, हम दरोगा, ई दरोगा भुसलटिया जी आ ई छोट एसपी छोटू नंदू जी दोस्त छियै। विनोद के लाश कहाँ छौ? लेट जो। विनोद चल जो तो तोरा के देख के केना से देखी। हेलो गूगल, सनी लियोन का 3 घंटा वाला क्रिया वाला वीडियो दो। यार हम तोरा सर्च करे दो मोबाइल पर। विनोद तुम्हारा कौन था? विनोद मेरा दोस्त था सर। आप कत कत गिर तन में उंगली कोते दे छी। ओ तेरा दोस्त था? नहीं किया है खून तो अपना दोस्त का नहीं। आपका लगता है हम लोग अपना दोस्त का खून करेंगे? थे। हम लोग जिगरी दोस्त थे, खाते पीते थे, एक साथ रहते थे, अब एक साथ फिरते हैं। ओ हम लोग का तो शौक है ऐसे शौक करना किसी पर। तू टेंशन नहीं, तोहर दोस्त के कातिल को हम तुरंत 5-6 दिन में पकड़ लै छियौ। टेंशन तू रोही ना, चुप चुप कर। तू सबूत तबूत मिललो सुराग सुराग? सर! हाँ, बोलो तो। हाँ, देखियो एकरा गले में चक्कू मार देने छै। ई जे साला खूनी रहो दोस्त, अलगे क्वालिटी के रहो। सीने में मारे चक्कर मतलब छै, में कुछ कारण छै। एकर मतलब कुछ और कारण छै। घर में कच्चा चक्कू जे मार छै। ऑपरेशन रिचार्ज बढ़िया से करे पड़ते। चल इंस्पेक्टर भुसले। सर, हमरा देखिए की कर यूज तो कोई छोड़िए करे जे हमरा कुछ शौक भए रहल यऽ जे भुसलटिया जी एकर कातिल कोई छोड़िए से करलकै। जी, हमरो पता हमहूँ, हमरो दिमाग में इएह घुसै छै। तऽ किएकि शिखर पान माला मसाला ई अपन बूढ़ सूढ़ नहि ने खाइ छै। अहाँ बेरा खोदरा ई तऽ जवान लोग खाइ छै, छोड़े लोग खाइ छै। अच्छा, ओ तऽ कैमरा मैन दिया। अरे साला, आब पता चलि गेलो हमरा। हौ, अरे तू टेंशन ले, तोरा 24 घंटा में तोरा हम तोरा दोस्त के खातिर के पता करके तोरा टांग के नीचा में गिरा दै छियौ। तू टेंशन नहीं ले, चलू। हेलो, पुलिस ऑफिसर, आइए दोस्त। अच्छा। साले दरोगा सर, हमरा के मारै छी? कैमरा में तोरा कुछ याद छौ पुरिया? पुरिया से की मतलब छै? हमी तऽ खाइ छी, सब खाइ छी। हाँ, तऽ विनोदवा के खून वही कलिया। की सबूत छै से? हमी तऽ खाइ छी, पूरा दुनिया खाइ छै। किया तू खून कली से पहिने बता न। लॉकडाउन के समय छै, नाजा में लॉकडाउन लागबे करले। तब 6 महीना पहले के बात छै। एगो हमर दोस्त रहे, दोस्त के बीवी छोड़ के भाग गेलै। हमर दोस्त से बीवीए के कमर खा छोड़ के जे भागि गेलै। ओ करे लागलै विनोद विनोद फोन। जब से वायरल भेलै, हमरा के दखल नहि। से सोचा छलियै हम विनोदो के खत्म करी। हमरा ओहि टाइममे मौका मिललै। चल, ठीक छै, उठ चल चल, कहीं जन जन घीच घीच जा। तब नमस्कार भैया। भैया सब। नमस्कार भैया सब। तब ई वीडियो केहन लगले? बहुत दिन के बाद कुंदन शिवबनी पर वीडियो देलू या। अगर वीडियो पसंद हेतै भैया सब, लाइक कर लेबै। और अभी जे ट्रेंडिंग में चलि रहल छै विनोद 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 छै कि विनोद के बारे में कॉमेडी बनायल गेलै। तऽ भैया सब, वीडियो अगर केहन लागलै, ओ हमरा आरके जरूर बतेबै और साथ में वीडियो का लाइक भी करनाइ जरूरी छै। तऽ भैया सब, तब तक के लिए धन्यवाद।